कते आनंद लगै छै। एहि पर से कनि अचार आ कनि प्याज जे दऽ दैतियै ये कनिया हमर। आइए फुलझड़ी। आ की भेल? आ देखो। हाँ। ई रोटी देना बड़ नीक, लेकिन एहि पर से कनि प्याज आ कनि जे छै हमर सासुर वाला अचार जे दऽ दैतियै हैं, अति सुन्दर भऽ जैतै, अति सुन्दर। अति सुन्दर तऽ भऽ जैतै। कते प्याज आनने छियै घरमे? हाँ, सासुर वाला अचार खायब, अहीं लेल अचार पठबै छै। ये नहि देबाक ये तऽ नहि दिअ, बुझलियै? हैं, ताना नहि मारू। रहतै हैं? तखन ने देब, नहि रहत तऽ कतऽ से चोरी कऽ कऽ? कैले हमर सासु नहि छथि अहीँके खाली माय? हैं? अहाँके सब हमर माय नहि? फोन कहियो फोन कऽ कऽ पूछै छियै जे केना छै नहि छै? से सब कहले से नहि होइ छै आ कहले से घरवाली नहि होइ छै। बियाह कऽ लेबै खाली आ बुझि लेबै जे हमर घरवाली छै, बियाह तऽ होइए गेल, उएहसँ नहि होइ छै। ठीक छै ने? आ ई एना जे केने रहबै तऽ नहि चलत ज्यादा दिन। बाप रो बाप बाप। रो बाप, माय गे माय करै छी। अहाँके ओते लाज लिहाज यऽ, ठेकान यऽ कोनो गत्तल मे? लाउ ने प्याज आ कथू दिअ ने एना। रहतै प्याज तखन ने देब। खाइ तऽ रहल छी, नहि छी खायके या तऽ खाउ ने एते। हँ। दम कऽ अहाँके देने। बस चला तऽ अहाँ तऽ इहो नहि देब हमरा, अहाँ इहो नहि देब हमरा। हँ तऽ कतऽसँ देब से कहू ने? चोरी कऽ कऽ? एकटा बात हँ बताउ। कि भीख मांगि कऽ? घर वाला छी हम अहाँके, कनिको हमरा पर दया नहि अबैया, हैं? अहाँके कनिको दया नहि अबैया? कनिको दया, दया अहाँके आबैया? अहाँ बुझै छी घरवाली यऽ? हँ। ये हम नहि बुझै छी, नहि बुझै छी। की हैं? बुझै छी यौ? जतेक अहाँ बियाह हुआके तड़पाबै छियै ने, सबटा अहाँके पड़त, ठीक छै ने? अच्छा, मतलब अहाँ नहि तड़पाबै छियै? हम की अहाँ नहि- तड़पाबै छी? हमरा से जे होइया से हम कऽ के दैते छी। ओ। लेकिन आब नहि हमरा से होयवला यऽ, ठीक छै ने? कैला? कै लेल? अहाँ हाथमे नहि लकवा धऽ लेलक, हैं? अहाँके की? अहाँ जे कमेबै खटेबै से अहाँके लकवा धऽ लेने यऽ? हँ। बाप रे, हमेशा काम काम। तऽ ये करब नहि काम? काम कामे तऽ पैसा सबटा लऽ कऽ छै। मरबै की? हँ तऽ हैं? पैसा रहत पैसा तखन पर मरबै? खेबै, तखन ने प्याज खेबै, अचार खेबै। हँ, आ पैसा नहि रहत तहन कतऽसँ खेबै से कहू ने? खायके एतेक शौकीन आ कमाइके किछो नहि। थेथर मौगी नहि तऽ पता नहि, पता नहि कोन दिन हमर एकरा साथे बियाह भऽ गेल जे हमर जतरा खराब भऽ गेल, जतरा बापके खराब लाज भऽ जेकरा गेल। लाज हैं? लिहाज रहै छै तकरा ने कोनो, अहाँके तऽ कोनो लाज अगुआ लिहाज सबके नहि। बज्जर खसतै, अगुआ सबके बज्जर खसतै, हैं? ओ तऽ कहियो कुमर पद छूटि गेल, ठीक छै ने? नहि तऽ गे। बियाहो नहि होइतै। गे, हमरा बियाह नहि? हँ। हमरा अहाँके नहि होइतै। गे, 10टा लड़की के अखन जमा कऽ देबै, 10टा छौड़ी के जमा कऽ कथी देबै, पर? बुझले? कथी पर मोन? कथी गे। कमाइ छी? कथी ढौआ यऽ? गे, एहि हँ? सकल पर मे, एहि सकल पर मे। सकल लऽ कऽ की कोन छोड़ी चाटत? हँ, गे, सकल लऽ कऽ थेथर- चाटत से कहू गे ने? थेथर नहि हो। थेथर अही- हम नहि होइ छी, थेथर अहाँ भऽ रहल छी। पागल। ठीक छै ने? पागल बौक। हम तऽ काम काज करै लए अहाँ नहि जाइ छियै, बात केने रहियै नहि ओकरा जेबै। ओकरासँ जे काम नहि करै जेबै लए हम। एतै, हँ? ये आ ओतऽ जमीन हमरा जायदाद किछु बेच कऽ करै लए। खेबै, बुझलियै? हमर कते बाप दिन- दादा जे कते छलैया दिन जमीन हैं? जायदाद बेच कऽ हमर खेबै? बाबा मास्टर, बताउ। मास्टर, ताहि दुआरे नांगरि लटकल यऽ मास्टर के पोता के। गे गे, पता छौ हमरा बाबा के बारे में? पता छौ तोरा, हैं? कते दूर में जे छै हम बाबा के नाम चलै छै। हँ। हैं? ना, ओएह नाम चलला से पेट भरै छौ ने मनसा, ओएह नाम चलला से। ई बोगिया के ओएह नाम चलै छै तें सबसँ भीख मंगैत रहै छी। हँ। भीख तोर बाप मंगै तें छौ, तऽ तोर आब भाय एते हमरा मंगै छौ। बाप पर नहि जाउ, ठीक छै ने?